लिअ साधु। भूखो लग गेल हम बड़ी। की कर अब ई? जब तक नहीं फेंकबै तऽ फिर आके बाबू आ भैया भौजाइ सब मिलके आके बात कहतै कि अभी तक ई खत्म नहि भेल, गुआ खत्म नहि भेल। भूखो लागि, कखनी तक हम करू, समझ नहि आबै है। भगवान जिंदगी दऽ देलकै से नहि तऽ मन तऽ करे कतहु चलि जाउ, मरि खप जाउ। एहि जिंदगी से बढ़िया है कि कतहु चलि जैतहुँ, चलि जैतहुँ कतहु। हम नहि सुख अपना घरवाली के देखै छी तऽ आओर हमरा, हे भगवान, केहन जिंदगी दऽ देलक, केहन जिंदगी। एलै। कथी सोचै छियै अहाँ? कुछ नहि, कुछ नहि, कुछ नहि। अरे एते टेंशन नहि करू। और सबके घरमे देखै छियै तऽ अपनो घरसँ ज्यादा तकलीफ होइ छै, मुदा इंसान हँसी खुशीसँ रहै छै। आ भगवान इहे किस्मतमे लिख देने छथिन तऽ रहऽ दियौ, जे हुनका मंजूर। हम तऽ कभी कभी सोचै छियै कि अहाँके बेकार हमरा साथे बियाह भेल। कोइ नीक घरमे होइत ने तऽ अहाँके अरे एते ऐसन कष्ट बात नहि होइत। ऐसन बात किया बाजै छी? अरे पति तऽ पति होइ छै ने, चाहे जैसन भी रहे। अहाँ से शादी भेलै तऽ की भऽ गेलै? अहाँ थोड़े ने हमरा कोइ तकलीफ दऽ रहल छी। ई तऽ हमर किस्मतके लिखल छलै जे झेल रहल छी हम। तऽ एते नहि सोचू। या देखही, देखही, बाप रे बाप रे रे, शर्मा कही के अखन तऽ गोबर नहि उठलौ हन। उठा आँय? रहलियै। अखन तऽ गोबर नहि उठलौ हन, खाइ सब भरि भरि थरिया दुनू प्राणी आ काम नहि तोरा बुझे होइ हौ। आँय? बाबूजी, कखनी कहलियै भिनसरे जे उठा के सबटा के जे खेत में जाके फेंक, आ से टुहई टुहई कर दिन कटै छी रे, दिन कटै छी शर्मा। आँय? बाबूजी, चुप रहती ना। अरे करते तऽ छियै, फेंक लेबै ना शाम तक। फेर लबा लबा नहि बाजू, लबा लबा नहि बाजू। फेंक लेबै? आँय, सबटा गोबर पाल है, दुनू काज नहि केली हन। भऽ जेतै फेंक बाबू, लेबै। भऽ जेतै। छियै ने हम दुनू प्राणी, भऽ जेतै। तू जा, आराम से जाके बैठल रहब, छोड़ दे। हम हमरा तऽ दुनू कुछो प्राणी नहि के बैठल। करबौ। हाँ, बुझली कि नहि? छोड़ दे। भाय देखतौ एक बात तऽ पता लगेतौ का, तब पता लगेतौ सरबा कहीं के। बुझियौ तऽ दिन कटि रहल है, दिन नहु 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 कर अरे रहल की है। भेलै? कथी ला हल्ला गुल्ला एते कने छक? कुछ नहि भेलै। रे हल्ला गुल्ला की करबै, देखिबे दिन कटि रहल हन। अरे भिनसर से एतने गोबर उठेली? हाँ। आँय? एकर बहू के कथी करते रहै छी, कथी करते रहै छी? दिमाग आ पार बहू काज के नहि कतऽ करै भेज देलकै? आँय? बहू के कतऽ भेज देलकै? यहाँ बदर खासुआ टुनकी वाला ई रे काम नहु धंधा में नहु एकदम बौ बौ अथी के गोबर उठा कमे। दे तगारी में, वे बतियाइत बतियाइत जाए है का फेंके ला, आ एना में फेकाम होतै? एन्ना में दिन दुनिया नहीं काटतन। पुतहु के आ बेटा के जे चाबुस्ती देले छथिन से बुझलखिन कि नहीं? आँय, हिनके ढिलाई से एते हो रहल छै, हिनके ढिलाई। रे हमरा से कोन ढिलाई है का? आँय, हम कामे ला नहि कहबै ओकरा करे ला, आ नहि करतै तऽ है, देखे ला जाय एबै। ले। कतऽ गेल छली? गोबर फेंकै छी हम। एक रति, एक रति गो टोकरी रखने छियै, एतने गोबर उठा के फेंक जाय छै। एमे तखनी से कते कते टाइम अहाँके लगत? एहे कते गोबर टाइम लगत? कते टाइम लगत? कते गोबरे टाइम उठाबे, लगत? तखनी से गोबरे उठाबे। भैया, आ घर के तऽ काम हम काज के कहलियै करतौ सर तोहर भौजी बाप। के कि बड़का तगारी मंगा दियौ जे एक बार में भऽ जेतै आ दूगो कि दुनू प्राणी हम फेंकतियै, ओ तऽ सुनबे नहि करै छल। घर में का बड़का टोपिया धैल है कन? हैं, छिट्टा धैल है, पथिया धैल है, एक रति गो लऽ लै छी, उठबैत रहै छी। बड़का ढकिया में उठा। भौजी के कहले दियौ ने निकाल, कतऽ रखने छै, हमरा तऽ अरे नहि ओहिमे भेटलै। धान उन रखै छलियै या ताहि दुआरे। ई सब बात छोड़ू, इंदिरा आवास वाला जे फॉर्म लेलिए है एहि पर साइन करवा लिए ना? जा जा। बात बात में अहाँ बिसरिए ई जाइ बात छी। तऽ हम बिसरिए गेल छलियै। मनसुखा, मनसुखा, इधर इधर आ रहे। हाँ भैया। एम्हर आउ, एम्हर। कहलियौ भैया? कि इंदिरा आवास वाला फॉर्म भरा रहल छै, बुझलिही? हाँ। हाँ, तऽ हम चाहै छी कि जीते जिंदगी एकटा कोठाके घर तोरो भऽ जाय, हमरो भऽ जाय। अकेले हम बनेबै कोठाके घर आ तू झोपड़ीमे रहबही तऽ हमरा नहि नीक लागत। तऽ ताहि दुआरे चाहै छी कि इंदिरा आवास वाला फॉर्म आयल है ने तऽ तू कनि साइन कऽ दही आ नहि तऽ भैया, हम अंगूठा दऽ तऽ दही। पढ़ल लिखल तऽ नहि छियै, तऽ हमरा लिखे नहि अबै है। अंगूठा दऽ दही ने। हम ब्लॉक जाय आबै छै तऽ एक पर एक योजना सब निकलैत रहै है। अच्छा। बुझी रे कपजरुआ, भाई के केहन माया हौ का? आँय, केहन माया? भले तोरा डांटै हौ, दबारै हौ, लेकिन माया देखी। तऽ हम बाबू आँय? कहाँ उचारा दै अकेले छियै? घर नहि लिअ चाहे तोरा, चाहे घर अरे दिया। छोटका देवर है, छोटका दियादनी है। अरे पहिले घर लेबै, तकर बाद शौचालयो लेबै, जते योजना हेतै ने सरकारी लाभ सब उठेबै आ दुनू भाई मिलके बौआ, उठेबै। हमरा नाम पर नहि उठतै? तोरो होता। भैया, दुनू भैया, आदमी के एक ला मिनट। ने, हमहूँ दऽ दै बाबू, छियै। एक मिनट भैया, सुनू ने, देखू ने, देखियौ भैया कते नीक है कान। अरे अपना सबके बातो कहै है ना तऽ देखियौ कते प्यार है कान अपना सबके लिए ने। इंदिरा आवास के फॉर्म भरवा रहले है कान। सही बात छै, अपना सब तऽ अरे गुस्सो करे है तऽ कते प्यार उभरे है कान बाद में, है अरे ना? गार्जियन छथिन ना। हाँ। भगवान करे एहन भैंसुर और एहन जेठानी सही बात सबके दिए। अहे बुरा नहि मानब कोनो बात की। कहलियै यौ प्यार करै छै प्यार। ओकरा तऽ पते नहि है कि जमीन के पेपर पर अंगूठा लगवा रहल छै। अरे मूर्ख चौपाट, अंगूठा छाप काला अक्षर भैंस बराबर। कहलियै कि आँय? ई जमीन जे अपना नामे भऽ जेतै ने तऽ अपना सब शानदार बंगला बनायब। दुनू के तीनू के धक्का मार के घर से बाहर निकाल। हो बाबा, एहिमे किचनो रूम रहे के चाही आ अरे, बाथरूम सब रहते बाबू। सबसे पहले तू गार्जियन छह। हाँ। तो तोहर हक बने है कना अंगूठा दे। ला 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 लगा देथिन। रे, जाहिमे बेटा पुतहु के खुशी वएह में हमरो खुशी रहत हाँ, ना। हाँ, आय जहाँ कभी तहाँ अंगूठा हाँ, मार ये देबै। दहन हम। एता, दहन कहाँ मारू एता, कहाँ? दहन एता, हाँ। अता हाँ। हाले ए आरो एक जगह, एक जगह आरो मरवा ले लिअ। भऽ गेलै। एक जगह और है, एता एता दहन। हाँ हाँ ई गवाह सबके अंगूठा है। ए हाँ। हाँ। आ मन सुखा बुआ के मरवा लिअ। बउआ ले लगा, केरखा लगा, केरखा लगा। बाएं हाथ की देना हाथ के बायां हाथ के लगा ही सुन ना। सुन के अंगूठा मारही जे नहीं। तुरंत इंदिरा आवास पास भऽ जा। हाँ हाँ। लाब लाब। ले ले, ये लगवा दिहे लिअ। त दिहे त बाबू के नीचा में दही। तू बाबू के बेटा भेली ना। आ ई साइड लगवा लिअ। ले मार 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 त अंगूठा। या चल आ बुझी कि इंदिरा आवास पास भ गेल। हमर कनियो के लगता है। अहे, नहीं, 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 तोरे खाली अहीं टा। कनिया तऽ पर घर के बेटी भेले ना, ओकर नहीं चाही। भैया। आ बुझी तू पक्का के महल में तू रही। भैया। हाँ। लेकिन हम सुनै छियै कि इंदिरा आवास के जो घर मिलै छै उ तऽ महिला के नाम पर मिलै छै, तऽ एकर अंगूठा निशान हिनका से क्या हमरा से लेतियै ना? अरे देखियौ। अरे पहले पहले घर वाला के पास होए, तकर बाद घर वाली के पास होए। पहले मर्दा बा तब ना मौगी। पहले जे गार्जियन है, घर के मुखिया रहे, तेकर साइन अंगूठा ले। चल। अरे ककरो नाम से बजे भैया, चल। ई सब हम फेंक के आबै छी है ना। अच्छा ठीक है। अच्छा ठीक है, आओ। जल्दी जल्दी फेंक ले आ जाकर लहा सुना खा पी ले। बाबू हाँ। हेता तऽ तू कने हाथ बटा दे, हम दुनू प्राणी जाइ छी। अच्छा ठीक है। नहीं नहीं। ठीक है, जो जो बाबू जा घरे जा। जाथिन, हम सब कऽ लेबै, जाथिन जा घर। घरे जा। अच्छा ठीक है, ठीक है, जल्दी उठा उठा कर जे फेंक दी आ चले जाइए। हाँ हाँ, हम कऽ चले लेबै। या घर। सुनू ना। हम्म। देखियो कितने नीक है हमर भैया भौजी है ना, कितने सोचे अपना सबके बारे में की। सही बात और छै। अपना सब बेफालतू के भैया भौजी के बारे में बुरा बुरा सोचे छलिए हैं। हाँ वो तो हमहूँ कोई बहुत। ना, आखिरी मौका में अपने ही अपना के काम आवे है कन की। अच्छा कोई बात नहीं, दूटा बाते सही लेबै तऽ की भऽ गेलै? आखिर तऽ गार्जियन जकाँ करै छथिन, मानै छथिन ना, तऽ हुनकर बात के दिल से नहीं लगाई। नहीं नहीं, हम तो आइ तक कहियो दिल से नहीं लगेलिए हन, अहूँ नहीं लगायब। चलो ठीक है। है ना? अब हंसी खुशी से मन से काज करू। सुनू ना। हाँ। हम कहै छी कि साथे चलू आ नाश्ता कऽ लेब आ तकर बाद दुनू चलि फिर गुआ उठबै ला। अहे। हाँ। अब हम सोचलिए हन जे इंदिरा आवास मिल जेतै ना, अपना सबके घर मिल जेतै तऽ नीक रहतै आ बढ़िया तरीका से। मगर हे भीड़ नहीं होय के है, दूगो घर रहते अलग अलग वो बात सही है, मगर भीड़ नहीं रहे के है। नहीं नहीं, की? जाले तक भैया रहथिन, दीदी रहथिन, हाँ। ताले तक अपना सब एहन सोचबो नहीं करब कि अलग भऽ कऽ रही। ठीक। खुशियों का दिन आया है, जो मांगा मैं पाया है, आज मेरे साने भाई का जमीन हथियाया है। से ओ हमर से बो ये हमर बो से ओ हमर से बो ये हमर बो ये हमर से। हाँ। बड नीक कैलहुँ अहाँ जे ओकर जमीन हथनिया लेलहुँ। अरे हफिएबै केना ने? उ सरवा पढ़े घड़ी में पढ़लकै ने, मूर्ख चपाट अंगूठा छाप की जाने गेलै कि जमीन के पेपर है कि इंदिरा आवास के पेपर है। आब ओकरा दुनू प्राणी के घर से निकल के धक्का मार के भगा। अरे दुनू प्राणी के नहीं, तीन प्राणी के। बुढ़बो के। अब जत्तो मन तत्तो छिछियाए बौआए, अपना सबके कोन लेना देना? कोनो मतलब नहीं। हाँ। हे, आ दुनू गोटा जे है ना, जते जमीन है बेच के आ बढ़िया बिल्डिंग एता पर बनेबै। आ बिल्डिंग आ चारि बनावे चक्का के बाद गाड़ी दुनू लेबै। प्राणी ऐश के जिंदगी बितेबै। आ नहीं होते तो सबटा जमीन बेच के देश विदेश निकल जाए। हाँ। की? अरे अब अपना पास कथी के कमी है? जते जमीन देखा चले बुढ़वा वाला भैया वाला सबटा लिखवा लेलिए, अब कोन चीज के आब जमींदार भऽ गेलै दुनू प्राणी। ओ बाप रे बाप, बउआ। हाँ। हम जे हंसी के ठहाका जे लागि रहलो हन हैं, यानी जे घर पास भऽ गेलै से। ए पास की बुझाई, यहाँ पर आब महल बनते बाप रे महल। बाप, बउआ, हमरा जे सबसे पहिले जे है अकेले बना दी है, किया कि दुनू घर में तऽ दुनू प्राणी रहबी, ओहिमे ऊ रहतै, एहिमे बाबू। तू रहबे। बाबू, एता जे हम महल बनेबै ना, हाँ। तो ओहिमे तोरा जैसे नौकर के जरूरी नहीं है। हाँ। बुझलह? नौकर हम रख हाँ। लेबै दोसरा जगह से ला पाइ के। दऽ के आ रखि लेबै महीना पर। आब ई घर में तोरा सबके कोनो अधिकार नहीं है, बुझलह? तू आब ई घर छोड़ के जतऽ मन ततऽ चलि हमर अधिकार नहीं है? जा। ना। नहीं, केहन तू बात करै छा रे? हम तोर बाप भेलियौ। ई घरारी हम जे केना केना कऽ कऽ अरदने छली रुपैआ पैसा खर्चा कऽ कऽ आँय बनि बुत्ता कऽ कऽ रिक्शा चला कऽ आँय आ तू कहै छी आब अधिकार नहि हौ तोरा ई बाप छथिन तऽ ई बेटा है बुझलखिन ना अरे अहाँ शांत रहू बाबा, डिटेल में बाबू ई के किया समझा बजै दै छी? छी ई ई सब बात किया बाबू बजै छी का ई जे पेपर पर तोरा से साइन करेलिए पता है कथी के पेपर है इंदिरा आवास वाला फॉर्म है ना ई जमीन के पेपर है हाँ आ ई जमीन पर साफ साफ लिखल है कि जते जमीन है चाहे घरारी हो चाहे खेत पथारी जते है सबटा तू हमरा नाम कऽ देलहा जमीन के पेपर ही ई हाँ। कथी है देखै छह ई कोर्ट से पेपर बना के लायल छियै चश्मा दुनू में प्राणी। आईना नहीं छल तऽ आईना लगा अरे भाई, ई तू की केलही ई तू की केलही का की केलियै आँख में धूला झोंका हमरा सोची करा रे साइड में आँय? रख दो ना चल। भैया जाय वाला छलखिन ब्लॉक तऽ फिर अभी तक हिये पर छथिन टेंडर पास भऽ गेलै कनिया पास भऽ गेलै हाँ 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 अरे टेंडर वाह। पास भऽ गेलै सुनै छियै ये टेंडर पास भऽ गेलै हँ अब अपना सबके घर मिलतै की हाँ ठीक है आई खुशी में जाइ छी हम खीर बनाबे और सबके मुंह मीठा करब अरे जरूरी नहि छै सब नहि बनाबे के छै अभी बुढ़वा के पकड़ू आ तीनों आदमी घर से निकल जाओ चल घर से निकल जाओ चल समझलियै ने ओ कनिया बढ़िया निकल अपना तीनों आदमी के घर से बेघर कर रहल है बेघर कऽ देलकै जे कागज पर अपना सब अंगूठा लगेलिए हाँ बाबूजी उ इंदिरा आवास के कागज नहीं रहे हाँ। जमीन के कागज छलै का जमीन के कागज हाँ बाबूजी ई सब घर घरारी सब जमीन अपना के नाम कागज? पर करा लेकिन अपना बहू के नाम पर करवा लेते है ना। एना केना हो नहीं, सकै छै नहीं। अब बाबूजी कहे तोर अधिकार नहीं है तोहर जरूरत बाबू। नहीं है भैया मारे है भौजी बात कहै है तऽ ओहिके बातके हम बुरा नहि मानै छियै कहै छियै कि बड़ भाय है बड़ भौजाइ है कर मगर एते बड़का अन्याय ए ज्यादा यहाँ पर बकवास नहीं कर चल निकल पकड़ू एतऽ आ से। निकलू भैया तीनू के तीनू एतऽ से निकल ई तू कोन रंग दिखा रहल हन कोन रंग आ मूर्ख चपाट अंगूठा छाप के साथ की कैल जाए जो तोरा पता है ना अभी के समय में ज्ञान ही सबसे बड़ा चीज है जो पढ़ल लिखल है, शिक्षित रहे ना एकरे दुनिया है नहीं मूर्ख के मांगना कोनो ई दुनिया सही नहीं। बात चल तू निकल। नहीं केली मगर ये तो सारा चीज ई तू बहुत गलत बड़ा केलहक अन्याय हन। है भैया एना केना तो करबै भाई के अधिकार है, हक चाहिए खेलिए अरे चलो जा यहाँ से चल निकलो यहाँ से। निकल छिनी चल निकल निकलू जाओ छोड़ बाप ने हम तोरा छोड़ बाप ने निकल। हमरा घर से बेघर कर रहल छै तो छोड़ बाप ने घर से बेघर कहाँ दिन करे एते मूर्ख चपाट हम दुनू प्राणी छलिए सबके फ्री फंड में खिलाओ आ राखू घरे दिया दुआरे दिया आब बुझी मोन हल्का भेल हाँ। आब दुनू प्राणी हंसी खुशी से खेबै ऐश मौज करबै कहलिए की हाँ। हाँ, एहिके खुशी में जा ना चिकन लिया आ चिकन आ चावल रात में अरे खा चिकन के लिए हम मटन लऽ के आबै छी अच्छा, ई ठीक। पेपर के खाली ओरिया के राखू ठीक छै, जा। ठीक छै आबै छी जा। नहीं कानू कन्या नहीं कानू अब जे किस्मत में लिखल है से तो हेबे करतै बाबूजी घर से बेघर तऽ भऽ गेलियै ने कतऽ जेबै अरे जब ई बड़का- हुनका यही मंजूर छलै तब बोल के करबाबित ना ताकि हम मुझसे कोनो ठिकाना खोज लेती एते बड़ा गद्दारी केलकै भैया एते बड़ा गद्दारी जब भैया कोन के जनम देवता के के बदला समान मानै लैये छलियै उ? हमसब। सबसे बड़ा गलती तो बउआ हम कऽ देलियौ हम कऽ देलियौ तऽ तोरा पढ़ेलियौ लिखेलियौ नहि हमेशा जे खेत पथार में माल महींस में गोबर करसी में हमेशा तोरा जे काम कराबैत रहलियौ पढ़ाई पर तोरा जे ध्यान नहि दिवेलियौ एकरे रिजल्ट निकललै बाद में तूहू तऽ ओकरे लऽ कऽ छलहक कि जे है जे बड़का बड़की है छोटका छोटकी केओ नहि आँय? जखन हम किछु कहै लए चाहै छलियै तऽ पटाक से हमरा दाँइ दै छलहक मारै छलहक हमरा कनिआँके बात कहि दै छलहक आइ तक कभी बचपन से लऽ के आँय, जब तक बियाह भेल तब तक हमर सुनलक कहियो कहियो नहि एना कहै किया छलक बाजै कि छियै? बड़ भाय हो बड़ भाय हो एकर बात सुन एकर बात सुन रे बाबा, जे- आइ देखक वएह है बड़ भाय जे पीठ तू के मूर्ख छुरा होबे घोंपि देलकै छै, ने। हम मूर्ख होबे छी न हम जानै छै जे हमर बेटा एहि तरह के काम करत आगे कहै छलै बाबू भैयो जाइ है पढ़े लिखे हमर दोस्त आर जाइ है पढ़े लिखे हमरो पढ़ाबा तू पढ़ के की करबी भैया तऽ पढ़ते छौ एगो घर में के शिक्षित व्यक्ति हेबे है तू की करबी पढ़ के एकरे परिणाम आइ ना, भेट गेलै जे भेट बाद गेलै में सबके परिणाम। घर से बेघर चुप रहू ना। कर देलकौ। आइ तऽ हमरे आसरा पड़ल ना अब तोरा रन बन भटकै छियै आँय रन बन हम तऽ कहलियै तोहर बड़का भाय हौ का जे करतौ से ठीक बड़का भाय भाय जब तक रहे तब तक कुमार रहे है कतऽ जाइ छियै कतऽ जेबै हम जा रहल अपन किस्मत तलाश करे ले कतऽ जेबै आब अहाँ सबके तऽ बुझि लिअ कतऽ कतऽ जाय हमहूँ कनिया जाइ छी बेटा पुतहु के संगे एकर मतलब आब कतौ जाइ अब बेचारा जे मेहनत करतै कमा कऽ खुआत अब एकरे सहारे अब जियब आ रहब सहिए में कहे देखियो भगवान के घर में देर है पर अंधेर नहीं जेहन कर्म अहाँ कलिए ओहन फल अहाँके मिलल अहाँके साथ साथ ई दुनू बेचारा बेचारी के तकलीफ होय अहाँ केहन अहाँ छलिए अरे दुनू एके खूनके छलै। आब तब अहाँ दुनूमे भेदभाव करलियै, एगोके पढ़लियै लिखलियै, एगो से काम करबेलियै। हँ, आ देखियौ अभी उहे इंसान अहाँ सबके घर से भगा देलक। अरे अहाँके तऽ बापके बाप नहि समझलक, ओ समझलियै कि दियाद भाय केकरो नहि होय, पर अहाँ तऽ अपन छलियै, अपन बाप छलियै, तब अहाँके साथ ऐसे कैलक। कनिया बहुत बड़ा गलती कऽ देलियै हम। यदि ई बात हम जनतियै पहिले तऽ ओकरे नहि पढ़ैतियै, एकरो पढ़ैतियै। आ से देखियौ गलती कऽ कऽ आब हमरा पछतावा आ अब रहल की है, कहे ना कहावत में, अब पछतात होत क्या जब चिड़िया चुग गई खेत। अब पछता के कोई फायदा नहीं छ, अब तो बीत गेला। अब चल कहीं कतौ चल के किस्मत ढूंढे छियै, बुझल कि अरे नहीं? बौआ, अहाँ हमरा तऽ- साथ साथ में तू पेरेबा। अहाँ तऽ से कहै छियै, ई बुढ़वा के तऽ एहन चाल छलै कि ई बुढ़वा के तऽ कोई गाँव घर के आदमी नहि साथ देतै। हाँ, के कोई साथ बात नहि देतै? दीदी, छोड़ि देथिन। अरे की भऽ गेलै? जते ओहि बेटा के अधिकार छलै बाप पर, तते तऽ हिनको अधिकार है। ओ भगा देलकै तऽ की भऽ गेलै? देखियौ, मुदा हमसब तऽ साथ मे एकरा रखबै ने। कहल जाय है पुतहु, एकरा कहल जाय बेटा। हाँ, मुसीबत में अहाँ के साथ देलक, अरे अहाँ के साथ उ चलैया, आ एगो उ केहन दीदी छै? ई अरे सब वो बात किया रखबै? अरे माँ बाप तऽ सिर्फ जन्म दै छथिन, कर्म तऽ ऊपर वाला लिख कऽ भेजै छथिन। शायद हमरा सबके किस्मत में इएह इएह लिखल लिख कऽ छै। भेजने छलखिन, तऽ हम बाबूजीके एते भला बुरा नहि कहि सकै छियै। आ बाबूजी इहो मत सोचथिन कि हम एगो बेटाके पढ़ैली, एगो बेटाके नहि। अरे इन तऽ अपन कर्तव्य केलखिन, मुदा ऊपर वाला के कुछ औरे मंजूर रहे। ओहि लए कहे देखियौ, जते पढ़ल लिखल के ज्ञान नहि रहे, ओते मूर्ख चपाट के ज्ञान रहे। हाँ, पढ़ा लिखा के अहाँ ओकरा कुछो होल नहि होल। सही बात कहै। बहुत बड़ा गलती कऽ देलियै हम, बहुत बड़ा गलती। ठीक है, जाउ, हम भी जाइ छी। दर्शक बंधु, अहाँ सब की देख रहल छियै? अहाँ सब की देख रहल छियै? सबसँ सबसँ बड़का गलती हम केलियै गार्जियन भऽ कऽ घरमे। सबसँ बड़का गलती केलियै जे एगो बेटाके पढ़ेलियै, एगो बेटाके नहि पढ़ेलियै। आ बादमे देखियौ बड़का बेटा हमर कते बड़का कमीना निकलि गेलै कि सबटा जमीन हड़पि कऽ अपना बहुके नामसँ कऽ लेलकै, बुझलियै? आ बादमे हमरा सब घरसँ बेघर कऽ देलक। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हम केली हन ओ गलती अपने सब नहि करब। यदि अहाँके पासमे 2 गो 4 गो बेटा है तऽ ओकरा एक समान देखियौ, सबके पढ़ाबू लिखाबू। देखलियै हम कते बड़का गलती कऽ देलियै जे एगो बेटाके पढ़ेलियै, एगो बेटाके नहि पढ़ेलियै। आ तकर देखियौ केहन बड़का बात निकलि गेलै। बादमे चलि कऽ हमर बड़का बेटा गद्दार निकलि गेलै। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि बेटाके जे हइ बहिंसा बराबरी बाँटि कऽ जमीन जथा दियौ, सबके पढ़ाउ लिखाउ, बेटा बेटी एक समान हइ, बुझलहुँ? बस इएह कहब, दोसर बात नहि।